पिलांकु देउचंती कि कफ सिरप ठंडा आकाश में पिलांकु कफ सिरप देउथिले होई जांतु सावधान। यह आनी पारे आपणक छुआंक पई विपद नहीं जाई पारे शिशुंक जीवन। आपण ठीक शुणुछंती। काश औषध खाई देशर मध्य प्रदेश सह अन्य किछि राज्य रे एबे 13 रु अधिक शिशुंक जीवन चली जाइथिबा सूचना मिलुछि, जहाको कफ सिरप सेवन सहित जोड़ा जाइछि। एही शिशु माने 5 वर्षरु कम बयसर थिले एवं अभियोग होइछि जे सेमाने किडनी फेलर होई मृत्युवरण करिसंती। मध्य प्रदेश छिंदवाड़ा जिले में अधिकांश घटना घटिथिबा बेले राजस्थान रे 2टी मामला रिपोर्ट होइछि। ए घटनार तदंत जारी रहिछि एवं मध्य प्रदेश, तमिलनाडु एवं केरल रे एही सिरप रो बिक्री उपरे प्रतिबंधक लगा जाइछि। जड़े डाक्तर को गिरफ्त कर एवं उत्पादक कंपनी विरोध में कार्यानुष्ठान ग्रहण होइछि। एहा परे पिलांकु कफ सिरप देवाकू मना करी एहाकू नै गाइडलाइन जारी करिछि केंद्र स्वास्थ्य मंत्रालय। एही परिप्रेक्षी रे डीजीएचएस समस्त राज्य एवं केंद्र शासित अंचल को एक परामर्श जारी करिछि। एथिरे कहा जाइछि जे 2 वर्षरु कम बयसर शिशुमानकू ठंडा और काश औषध प्रिस्क्राइब करा जिबा उचित नुहे। साधारणतः 4 वा 5 वर्षरु कम बयसर पिलांकू एही परी औषध दिया जिबारे सतर्कता अवलंबन करा जिबा दरकार एवं केवल डाक्तरंक परामर्श रे सीमित मात्रा रे व्यवहार करा जिबा उचित। काश प्रायतः स्वयं सीमित होइथाय, तेणु अनावश्यक औषध को एडाइबा उचित। सेबडा ओडिशा प्रसंग रे कहबाकू गले राज्य रे एपर्यंत एहीपरी कोनोसी मृत्यु घटनार रिपोर्ट होई नाही। तेबे एहाकू नै सतर्कता अवलंबन कर जाउतबा कहिसंती राज्य भेषज नियंत्रिका मामिना पटनायक। अभिभावक मानकू परामर्श दिया जाउछि जे पिलांकू निजे चिकित्सा न करी कोनोसी औषध देवा पूर्वरु डाक्तरंक सहित परामर्श करंतु। सेबटे स्वास्थ्य विभाग ए विषय रे आहुरी अधिक सचेतनता बढ़ाइबाकू योजना करुछि। ब्यूरो रिपोर्ट, विजयपथ लाइव।